लेल एहि दुआरे किएकि बाढ़िक पानि तऽ घटलै, लेकिन रोडके हालत देख लियौ एक लाइनसँ। देखियौ, ओतऽसँ ओहि कोन तक पूरा एनाही छै रोडक हाल। सरकार सब कनि जे देख लेतै रोडके। आब आरामसँ जाउ। देखियौ परेशानी। हम अपन गाड़ी देखियौ ओतहि लगा देने छी, आओर जे टेम्पू अबैए ओहि पुले पर लागि। भोजन भए गेल आ पप्पाके भोजनके व्यवस्था देखियौ आब भए रहल छै। ओहोमे देखै छियै गोट मरचाइ दए कऽ जे स्वादे अलग छै। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत एगो आओर नया वीडियोमे। भोरे भोर उठलहुँ हँ आ विद्यार्थी सबके देखियौ लए कऽ आबि गेलहुँ हँ स्कूल जाइके लेल। एहि दुआरे किएकि बाढ़िक पानि तऽ घटलै, लेकिन रोडके हालत देख लियौ एक लाइनसँ। देखियौ, ओतऽसँ ओहि कोन तक पूरा एनाही छै रोडक हाल। ओहि दुआरे गाड़ी ओहि कात एतै तऽ कहलियै टपा दियै एकरा सबके। देखियौ, आ ई परिस्थिति जे छै से फेर बुझाइए जे आब तक कनि रौदी नहि हेतै ताबत तक एहिना रहत। देखियौ तऽ रोड कतेक सुन्दर लागि रहल छै, ओतऽसँ एकदमसँ ओतऽ तक चमकि रहल छै पूरा। आ गाड़ी जे छै से एक एक हाथ एहिपर एना एना डोलै छै। जे कहबै समाधान भए गेलै समस्याके से नहि छै। सरकार एलखिन, डी एम ओ एलखिन, लेकिन एकर कोनो एखन तक सॉलिड समाधान नहि निकललै हँ। ओना ईटा सब तऽ देलकै हँ, लेकिन आओर ज्यादा ओहिसँ दिक्कत बुझाइ बढ़िए गेलै ईटा देलासँ। हेबे देखै छियै टेम्पू हेबे ओतहि लागल छै। आब गेल हँ विद्यार्थी सब उम्हरेसँ लए कऽ जायत। आ रोड देख लियौ कनि, देखियौ कतेक ज्यादा दिक्कतवला रोड छै। सरकार सब कनि जे देख लेतै रोडके, पुले जे बना देतै एते दूरा। दै छै इम्हर पुल छै ओहि उपरमे, उम्हरो हेबा ओतऽ पुलिया छै, आ बीचमे छै 500 मीटर 400 मीटर लगभग ओनाही। तऽ बस एतबी दूरके पुल बनेनाइ छै सरकारके। ओतेक पूरा कोसीमे 10 किलोमीटरके पुल तऽ बना रहल छै, आ ई जे 300 मीटरके बना देतै तऽ इम्हरका लोकके समाधान भए जेतै लगभग 50,000 आदमीके। एहि रोडसँ फायदा छै। देखियौ बगलेमे एनाही धार यऽ। आ 6:45 बाजि गेलै हँ, तऽ आब इम्हर एलहुँ तऽ कहलियै दूध लऽ नहिए जाय, तऽ आब जाइ छियै दूध लऽ। आ बगलमे देखियौ धारक पानि। आ पानि तऽ घटि कऽ नीचाँ चलि गेलै, लेकिन पानि अयलासँ रस्ताके बुरा हाल कए कऽ चलि गेलै। ई परेशानी छै। आ तऽ पुलिया पर से देखियौ एकदम लुक कतेक सुन्दर लागि रहल छै एखुनका टाइम मे। है देखियौ, दूर दूर तक एकदम से पूरा हरियरी देखायत इम्हर। पहचान पत्र सुधार करै लए देलियै सर, उ पता नहि। देखियौ 10 तऽ साल पुलाके उपयोग देखियौ कतेक शानदार भए रहल यऽ। साइड मे एकदम से बैसल छै। नहा सोना के तैयार भए कऽ आब चलि देलहुँ हँ दुकान पर। दूध लए कऽ एलहुँ हँ, दूधो फाटि गेलै, सेहो समस्या छै। बढ़लै लीला छै। की भेलै? दूध मंगा दै छियौ। चलू आब चलि देलियै ड्यूटी। हर हर महादेव। की जे शंकर भाजी स्नान कए कऽ पूजा करैमे लागि गेलथि। भोरे भोर मौसम जे छै से एकदम बदलि गेलै हँ, शानदार भए गेलै हँ। देख लियौ अहाँ सब, सब गोटा बरसि रहल छै हल्का हल्का। आ ओहि छौड़ाके देखै छियै टेम्पू पर चढ़ि कऽ ओकरा खोटै छै, आ इम्हर से गारि पड़ै छै, सार झुझुरिये काटि लेब। बड़ा समस्या छै। चलि देलियै आब पेट पूजामे। कहलियै एखन मौसम छै खुलल तऽ ताबऽ कनि भोजन पानि कए ली, देखियै की केना व्यवस्था छै। गेलियै हम पप्पाके दुकान पर, जे देखियै की केना करै छथि। मोबाइल देखै छथिन, कोनो काज जाज नहि छै। नहि यौ, 30 टका के बिक्री भेल हँ। 30 टका के तऽ हमही बेच देने रहू, किया झूठ बजै छियै? तऽ वएह भेल, तकर बाद किछु नहि भेल। चलू एखन मौसम अथी छै ने, हेबे करतै। किया लेट करै छियै माताराम? बड़ लोक छै दुकान पर, जल्दी करू। दुकान पर लोक सब बैसल छै, एते लेट नहि करियौ। बैसल छलै तऽ एलियै किया? आबि गेलियै, आब भोजनो जरूरी छै ने। आँय, भूख लागि गेल? कनिये हल्का फल्का। हल्का कहलियै अहाँ जे स्पेशल व्यवस्था छै, तऽ कहलियै देखियै की केना व्यवस्था केने यऽ माँ। स्पेशल सब दिन स्पेशले रहै छै। कोनो स्पेशल नहि छै। नहि, वएह भात देखा दालि। दियौ किछु। अच्छा डीबीसी, अहाँ सब कनि कमेंट कए कऽ बताबू तऽ ई दाढ़ी जे छै से हमरा नहि नीक लगै छै। माँ जे छै से तंग केने जे एकरा कटा ले, कटा ले, कटा ले। सेट करा लेबो आइ, टेंशन नहि ले तू। आइ जे छै एकरा सेट करा लेबो। नीक किया लगतै? एकदम देखै छी चौनिया हीरो जकाँ लगै छै, आ तू कहै छी नहि नीक लगै छै। कहलियै एक बेर बतायब तऽ कमेंटमे अहाँ सब केहन लगै। आइ देखियौ भोजनमे की सब छै व्यवस्था। भात, चटनी, तरकारी, दालि, नेबो, अचार। औझका खाना देख कऽ विद्यार्थी जीवन वाला भोजन याद आबि गेल। जहन दरभंगा पटनामे रहै छलहुँ तऽ दिनके तऽ परमानेंटे भात दालि चोखा बनै छलै, सएह याद आबि गेल खेनाइके देख कऽ। आब खा कऽ देखै छियै केहन बनल छै। अपनेसँ बनबै छलियै तऽ एकदम क्रीम बनै छलै हँ, आ माँ सब बनेलक हँ, देखै छियै केहन बनलै हँ। क्रीम बनलै। माँ कहै छै क्रीमे छै, खो ने। भोजन पानी भए गेलै सम्पन्न। आब चललहुँ हँ भोजन पानी कए कऽ दुकानपर। आ जाइत कालमे जे छै से देखै छियै गाड़ीके चाभी लए लेलियै हँ। हिमांशुके गाड़ी ओतऽसँ एतै ने तऽ ओकरा छोड़ै लए फेर जाय पड़त। भोरमे गेल रहौँ लए कऽ, आब एखन जायब फेर आनै लए। इहो एगो समस्ये भेल भाइ। आब जखन फोन करत गाड़ीवला तखन जाय पड़त ओकरा आनै लए। ई एकटा बड़का समस्या भेलै ई बाढ़ि पानिके मौसममे। आब ओतहि रहतै गाड़ी पुलके ओहि कात, आब एतऽसँ जाउ फेर भोरके दै लए, फेर आनै लए। तोर वर्षा भए रहलै हँ, देखियौ एक तोर भोरे खतम भेलै आ दोसर तोर आब शुरू भेल हँ। लगातार बरसि रहलै हँ कंटिन्यू। 10 मिनट बरसल आ फेर 1 घंटा रहल चैन, आ फेर बरसल 1 घंटा चैनसँ। की कहै छियै? आधा घंटा पहिले वर्षा होइ छलै, तुरन्ते रौद देखियौ केहन उगलै हँ। आब हिमांशुके फोन आयल हँ गाड़ीवलाके, आब जाइ छियै ओकरा आनैके लेल। रोडके परिस्थितिके अन्दाजा अहाँ एहिसँ लगा सकै छी जे हम अपन गाड़ी देखियौ ओतहि लगा देने छी, आओर जे टेम्पू अबैए ओ ओहि पुलेपर लगा देलक हँ। बीचमे जे छै दुनू गोटा पैदल चलै छी, उम्हरसँ हिमांशु अबैए, एम्हरसँ या हम जाइ छी। एतेक ज्यादा परेशानी छै। देखियौ एहि कतका रोड, बाप रे बाप। एहिमे जे गाड़ी लए कऽ लोक एतै, बुझाइए ओकर इंजन तिंजन एतै सीजे भए जेतै। आब आरामसँ जाउ, देखियौ परेशानी। डलैत डालैत देखै छियै आल हँ। आब हम क्या निकलियौ, दुकान सब समेट बटोरि कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। आब कहलियै कनि काल इम्हर देखबै तऽ पप्पा कहै छथिन जे गायके देखियौ। कनि पहिले पानि पी लै छी, रुकू तहन जाइ छी। आब उम्हरसँ ड्यूटी खतम भेलै आ इम्हर ड्यूटी शुरू। पप्पा चलि गेलखिन गायके घर करै लए, पंखा चलेलहुँ आ कहलियै कनि काल एतै बैसी हवामे। की करबै, ड्यूटी शुरू भेलै तऽ टाइम तऽ देबैयो पड़तै। हम आधा घंटासँ भोजन माँगि रहल छी आ ईसभ सिनेमा हॉलसँ हिलैके नाम नहि लए रहल छै। देखियौ एक लाइनसँ सब बैसल छै चारू कात। देखियौ बड़का माँ सोनम उम्हर, माँ भौजी इम्हर आ कोमल इम्हर। गप सप मारि कऽ उठेलहुँ आ भोजनमे देखियौ की भेटल हँ। एकदम सादा भोजन छै। देखियौ घेरा भुजल आ रोटी बस। आ एहिसँ काज चलबऽ पड़तै, एहि दुआरे किएकि दूध आनलियै बेसीके तऽ दूधो फाटि गेलै। कहबै कि फटने कनि दियौ भौजियै, फटन हैत ने? पनीर तऽ नहि बनेलहुँ, लाउ फटने दियौ कनि। भोजन पानि भए गेलै, आब चलि देलियै हँ दुकानके एक बेर कनि समेट दियै, पप्पा एथिन इंतजारमे। तऽ अपन खेनाइ भए गेलै, एकरो दए देलियै, रहै छै भोजन कए रहल यऽ। हम जहाँ कि खाइ लए बैसलहुँ कि दौड़ गेली कतहु रहल तऽ। आरो वाह, चलिए आब कनि गाँवमे कुत्ता सबके आतंक बढ़ि गेलै हँ। चारू कात दुकान सब समट बटोरि कऽ आब चलि देलियै हँ अङ्गना। पंखा लए लेलियै, आइयो पंखा बड़का माँके ठीक नहि भेलै ओहि दुआरे। हमर तऽ भोजन भए गेल, आ पप्पाके भोजनके व्यवस्था देखियौ आब भए रहल छै। देखियौ एकदमसँ मकइके रोटी एगो इम्हर, आ ई देखियौ नून गोट मरचाइ। पप्पाके सबसँ फेवरेट भोजन बनि रहल छै। की गे माँ? की ओहिमे देखै छियै गोट मरचाइ दए कऽ जे स्वादे अलग छै। अहाँ सब के सब खेने छी से बतायब तऽ कनि कमेंटमे। पहिले लोक खाइ छलै, आब तऽ लोक बड्ड कम खाइ छै, लेकिन जमानामे नून गोट मरचाइ खाइ छलै। देखै छियै कतेक सुन्दर लागि रहल छै। भोजन पानी कए दुकान तुकान बढ़ा सब चीज कम्प्लीट कए कऽ आबि गेलहुँ। आब हम निन्द्रासनमे देखै छियै अपन जगहपर। आब हम वीडियोके एतहि खतम कए रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर हमरा फॉलो करू। बहुत बहुत धन्यवाद।